रिश्ता के जान। एगो बढ़िया लहकौआ में से एगो साड़ी देखाउ त। अरे हाँ से छी है। चल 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 जलते। तो ने बड़ा ठठिया जाइ है सब। चल। फुआ ले ना जल्दी, कथी लेने से? लहकौआ साड़ी। लालू ना। लहकौआ साड़ी। नीक से आउ। ओकरो लेने। देखी तक बौआ ई वाला कलर ठीक लगता? ये सूट है साड़ी नहीं है। कोनो एहन रहता वाला अभी तक चल। अहूँ कुछ लेबै? लड़का कुर्ता सब हम नहीं लेबो, तू आ। कुर्ता एगो लेबै। बोल बम वाला। पीयूषा के देखो केना करै है। हाँ तू सब लड़ ले तब कुछ ले है, लोक बड नीक कहै है। ना कुर्ता ने सब चूज करू ना। ई सब है लेडीज कुर्ता, हम केना चूज करियै? एगो बढ़िया में से नीमन में से एगो कुर्ता करा देख। कितना बोलता है? हाँ दे देखा कते ललित बार है दई देखे नीमन लगैया। ओकर जका लगे है। ये फूफा ये बड़ निक लगे है, लालू ना। छोड़ दा गवाती, चल दोसर दुकान में एकरा एगो शेरवानी कीन दै छी। आगे बोलबम जाइ छी त बोलबम वाला कपड़ा लेबी ना। वे कहि जाइ छी जना जाय बियाह करे ले ते दुआर शेरवानी खरीदते। ए अतो पबिया सुने यहाँ बात से कह दै छी, हमर भाई भाई भतीजा के राज है तो नहीं बात। दीदी साड़ी देखियो ना। एगो एगो समतोला कलर में से एगो साड़ी हमरा ला कीन। चल ऐसा आब ये अहू जाब। चल बाप रे बाप, देखलिए बाजार में दया रे कत दिना के बाद लिया के भतीजी होया ई लू की ई लू। घूमि लेना पैसा त हमर खर्च होई ना। ओइला मन में दुख है। हमरा केना दुख होतै? हां जे जे हम लेबो से हमरा लिया दी है। हे दांत वाली देखिए इन्हर कते निक निक सामान सब है। अब ओइ दुकान में जाके हमरा केहन कपड़ा किन देली गई देखिए आज फैल के। जे भेल से बहुते नीमन भेल, बेसी नहीं बात। जे साड़ी किन लिया से कते चिकन छलै। आ देखी बोलबम जाइ छै बढ़िया से खाइते पीबते जाय आ चल बेर में कहियो नेंगरा के बेसी से दौड़ते। हमरा एते चलबो नहीं सकैया, बुढ़वा छला हमरा कहियो तो चल नहीं सकबे दतला। आगे बुढ़वा के जाय खाइते पीते बोलबम में आइ? आ के मतलब कथी हम उपासे जाय, हम खाइते पीबते जाब, नहा सोना लेब, भरि पेट खा लेब, खोइछा ने कनि धऽ लेब, ओहिके बाद चलब। हाँ आ जल के डिब्बा हम ओतबे टा के लेबो, बेसी भारी हमरा ओते नहीं होतौ उठाय। हाँ खाली खइबे। हाँ खइबे करबे की। हे भगवान कब तक फंस गेल हम एकरा सब जोरे, बेकारे हम चलि गेली, ऐसे निकली रही आयल गोरे। है कथी भन भनाइ छै जे ले या तऽ कह ना किना दै छियो। भतीजी लढौआ हेबे करे ना किन देतै। हां ले ना जे मन होइ छै, हमरा ले पैसा का फरै है। यार तो कते टेंशन बोकै छै भाई, ओते बड़का संपत्ति हौ, एगो गाय के बेच देबही तऽ तो बोलबा में थैहर थैहर कऽ लेबे। बात करै छै ये भतीजी कते चिकन ब्लाउज के कपड़ा है, ये ललका कपड़ा एगो लऽ लेती। चल ना वही घुरता आबे तऽ लऽ ले। अच्छा ठीक है, जे है किन लिअ तकरे। हे भगवान सब चलि गेलै बोलबम, अकेले काम करते करते थाकि गेली, ऊपर से एते गर्मी। हे भगवान हे भगवान बाप रे बाप, एते चंडाल रौदा उगल है। ई सब गोरा बोलबम गेलै, केना जैते मेहमान, केना सकते कि नहीं सकते? कनका पानियो पड़ा देती है भोला बाबा, पानी पड़ा देती तो कनी आसान भ जैती। कठिन रास्ता है, ओते पहाड़ ओते धूप, केना जैते की जान गेली। कहाँ रे तू लोग कहाँ चलो ना ओहि कात देखै चल चल सारा नहीं मिलो गोलगप्पा ने साफ तोरा चलो ना देखै छियै या है फुल्लो देवी अरे गोलगप्पा हैं? तू ई चमचा सबके लग के कथी करे रे ए चमचा नहीं मालिक है हमर मालिक बोल पागल हो गेल छै कथी करे रे त कथी तोरा मारला औकात बिसर गेल रे चुपचाप अपन पांडर सबके लग के से निकल तो ब्लाइंड बने छे हैं छोड़ दिक्के छोड़ कह देली हमरा जो पाई कोई नहीं बचतो आई कोई नहीं बचाओ और ये के तोरा बचवा छोड़ हमरा भिक्की भारी पड़ तो तोरा कह देली साला अंडा अंदरा में न करवा बचवे लगी आई कोई नहीं बचलो तोरा अरे न तोरा मरबो अब न विकी भैया एना नहीं हेतै एहि लए कमा पकड़ मर ई 2 टका नौकर हमरा नौकरी से निकाललक मार चल मर गेलो नाग वाला डमरू वाला जटा वाला नाग वाला बसहा वाला की बजै छी है तो कैला जाइ छ कोइ पछा आ ये दीदी हे है हे बात नहि बुझै छ तऽ पछा रह ना केहन छियै दीदी ये केहन के बात नहि छै देखै छ ई बात नहि बुझै है नौकर होइ छै नौकर के धर है तऽ रहू ना यार अपने उठते ने बोला बाबा ये दीदी ये ओ अथी बात थोड़बे अखन अखन तऽ ओ बम है ई। बम है आ कुछो बारूद रहे एकरा जखन कहि देने छलियै गैया पान के लऽ कऽ नहि या तऽ ई जबरदस्ती लऽ कऽ एलै अकेले जैते अनसा जल चढ़ा लेतै अपन मुँह ठीक भऽ जेतै एकर एकरा चलते पेरायल छी हम दुनू प्राणी केहन कठोर छियै दीदी ये अखनो नहीं माया लगी एकरा पर गे फुआ तोरा केला परेशानी होयो हे भोला बाबा तू ही बेरा पार लगे यहाँ भोला बाबा बेड़ा पार लगैबते छथिन लेकिन तोरा कहने छलुआ गेबे भतीजी ग थाकि जैबे आ देखी ना घिसियात घिसियात दुनू प्राणी हम परेशान छी चलिते चलिते केहनो हाल में हम लऽ कऽ जेबै अपना आठी के ताने बेजा है चल चल सब बराइए विश्राम कर नेंगरो के लत बाप रे बाप चल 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 थाकि गेल मोन कोइ बच्चा लोक बैठबो उठबो करै है बोल बोल पार्वती परसुरती रहे ले बैठ जा बैठ जा जो बोले बा हर हर बाप रे बाप तो पहिले कामर घर न बुझलियो बड़े पियर गर हो तोरा लेल ने ओथी हो बौआ ये देख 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 ये यहाँ है फुआ ये नीचे लाओ वो ये छोड़ दियो ओकरा बाप रे बाप ये कामर के वही भर न गए हमरो भतीजी बड़े जैसे ये भर करे है कि भऽ गेलै कि फुआ नहि बुझ ने ओते बोल बम आयल छै बोल बम आयल छै तऽ नहि बजै छी ओकरा कैला ओते धिया पुता जकाँ पोसै छै मच्छरदानी पान के लऽ कऽ धऽ कऽ रखने है हौ फूफा समझाबे ने किनका दीदी के देखो ने केना बजै छौ सही तो बात तो कहे हो कहलिए लूट लागल के लके नहीं आ तो जीत बांध के लके चल लेला कते बढ़िया नहीं रहती यार तभी कत से कत रहते पी क्या ओकरा पैरे पैरे जाइए एना एना करै है आ ओ संगे संगे एते रौदामे मरै छी एलियै मेला देखला कचरी खाय मुरही खाय जिलेबी खाय आ सबटा सखने पानि ढारि देलक ई पान के धऽ कऽ। हँ तू खाइ लए आयल छै अच्छा छोड़ ई बात सब गीत गबै जाइ छौ भोला बाबा के धर्म कर्म के रास्ता में झगड़ा नहीं कर बुझलै ताली मारे जाइ छी हाँ। आ, छोटे छोटे गरी करैया यौ बाबा हमारा चललो न गै जाइया दीदी हाँ तोरा आरके बड़ दिक्कत हुई ने तऽ जो आगा हम बादमे चलि एबै हाँ तो पहले कह चाहे न तो कल मेरे जो मंदिर ला पहुंच गया। तऽ जो ने कहै छी। चल रे, चल चल। चल, झूठो के एकरा आगा पाछा करतै। दारू काम चलो। रहतो, ओकरा आगा पाछा करैत रहतो। चले चल, हाँ चल ना, उठा ना। जाउ ने यहाँ सब। बाप रे बाप, चल ना, ओ सब आबि जेतै ना, चल। चलि एबै हम, जो तू। हे, जाइ छी हम, अहाँ सब आबि के होती। आगा हम रुकल रहब। हाँ, जाओ ना। होती बुआ। बोल बम, बोल बम। हे भोला बाबा, हमरा सुहाग के ठीक कऽ दा, सबके बोलती तू बंद कऽ दो। हे भोला बाबा, कर ना। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। सुनू ना, आब चलबै ने? अहाँ चलबै? कनिका आरो आराम करू। होते, कनी देर आरो आराम कर लू आ तब चलि जाए।